रौद में कैला एलहुँ काका? रौद बरसात हमरा लागत अखन। सुनै वाला बेटा के विवाह कर रहल उएह छी। संदर्भ में अहाँके पास एलहुँ हँ, निमंत्रण अछि। केना की काका? केना की फेर पूछि देलहुँ अनसुहात बात रे, सब जने राख न तोरा चलू सबमे की काका। एक जना सब जना सब जने सब प्राणी के निमंत्रण छै। ठीक छै, काका। आबि जी। हँ हाँ हाँ हाँ, समझ लेनी देनी छोड़ू, बुझलियै ने? हम अहाँके कोनो अपेक्षा नहि रखने छी। अहाँके बेटी मतलब हमर बेटी, बस एतबे महादेव से कहै छी जे दुनू धिया पुता खुशी रहे। हम बरातियो लऽ कऽ ज्यादा नहि आयब, चूँकि हमरो 4 गो बेटी अइ तऽ हमहूँ दर्द बुझने छी जे की केना खर्च होइ छै। हम कनिके बराती लऽ कऽ आयब आ सुखी सम्पन्न जतबे हेतै तैके अहाँ नीक जकाँ स्वागत कऽ देबै। ठीक छै? हँ ठीक छै, धन्यवाद। प्रणाम प्रणाम प्रणाम। कनि दूध मंगवा लिअ, दूध कनि दूध घटि गेल छै, मंगवा लिअ। हँ हँ भैया। हँ बौआ। एह, एगो बात नहि कहलहुँ अहाँ। हँ की पूछू ने। लड़की केना की पढ़ल छै यौ? अरे बाप रे बा, लड़की पढ़ल छथि, एम कम केने छथि, बुझलहक? हाँ, हाँ। आ तोरा इंग्लिश जे बजै छै तऽ से धरधरा के इंग्लिश बजै छथिन। बड़ा सुंदर, बड़ा पवित्र लड़की, अहाँके सभ्य संस्कारी, बड़ा सुंदर, बड़ा आत्मा प्रफुल्लित भऽ गेल जखन हुनकासँ हुनकर संस्कार देखलहुँ। तऽ बेटी छथि हमर, बुझलहक? पुतोहु नहि लाबि रहल छी, बेटी छथि, बेटियो से ज्यादा मानबै हुनका। चलू भैया, हाँ, चलू, खुशी सब के बात। महादेव बेटी जेना बेटा छलै हाँ, हाँ। ओसँ लाख गुना नीक पुतोहु भऽ गेल। हँ बौआ, फलना काका के जाके हकार दऽ दहक, नहि तऽ बराती जेबै में रुसि रहै छथिन। हँ, जाके हुनका मनाबऽ कनि। हँ यौ भैया। हाँ। कपड़ा कतऽ से अनबै? ई कोन अनसुहात बात पूछि देलहुँ, कपड़ा कतऽ से अनबै? मधुबनी चलि जाउ ने, बड़ा बाजार, झड़ीलाल उठालाल जी के दोकान छै, 1 से 1 कपड़ा भेट जायत, 1 से 1 साड़ी। आ अपन हम पुतोहु के कपड़ा में एकोटा कटौती नहि करऽ चाहै छी। 1 से 1 ब्रांडेड हमर पुतोहु पहिरतै तखने ने कहतै जे फलना बाबू के पुतोहु छै। ठीक छै भैया। हाँ, ठीक छै। हाँ ठीक छै। हाँ हाँ, रखबाउ ने ओकरा, रखबाउ तऽ। यौ। हाँ। बराती के हकार केना की देबै? हकार सब जना दऽ दही ने, आ भोजन के निमंत्रणो दऽ दही, भोज के निमंत्रण सबके। एह, बेटी के विवाह में भोज भेलिया ने? हे, बेटा विवाह में भोज होबक चाही, बेटी विवाह में भोज रुकक चाही? बेवकूफ छ, बेटा के विवाह में भोज होबक चाही। हे बुदना, हे बुदना, सुन पहिले, एकोटा गहना गुड़िया में कमी नहीं होबक चाही। हमर पुतोहु के एकोटा गला सुन नहीं होबक चाही, पूरा हमर पुतोहु के गहना गुड़िया से भरि दे। हाँ, हम पाई भेज दै छियो, जाकर नीक नीक गहना गुड़िया ले। हाँ भैया। हाँ। जते अहाँ बेटा के नहि मानै छै तते तऽ अहाँ अपन पुतोहु के मानै अरे छियै यौ। लक्ष्मी छथिन ओ, पुतोहु लक्ष्मी छथि, बुझलहक? अब जखन पुतोहु अबिते आगमन से पहिले हमरा अहाँके बेटा जमीन खरीद लेलक तऽ पुतोहु लक्ष्मी नहि भेल? हाँ, हाँ। हाँ, जाओ जाओ।